चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली, दुकान के सामान खेलिए, सफाई देलिए आय? कतऽ से? खाली खेनाइए जानै छियै, देनाइ नहि जे जानै छियै। कते दिन भेलै? अभी हमरा पास पैसा नहीं जे हिनका हम दिए। से हम नहि जानी ई सब, हमरा पैसा चाही तऽ चाही। अखन हमरा पास पैसा नहीं, जहिया होते पैसा तो दऽ देबी। कहलियन कि हिनका सामने हाथ जोड़े छी, कुछ राशन के सामान अखन दऽ देथुन ना, हमर बेटा। उ पाइ देबे नहि केलै तब केना हम दऽ देब राशन के? आगे 6 महीना से ऊपर भऽ गेलै। हमर घर वाला पैसा पठेतुन तऽ हम दऽ देबै हिनकर पैसा। तऽ घर वाला कमाइया तऽ हमरे दै छी की हैं? अखन हमर बेटा भूखे है, कुछ दऽ देतुन तऽ। आ भूखे रहे किछो रहे उ हम नहि जानी, हमरा पैसा चाही। चौटा रुपया दऽ देबा, एक एकटा के दुकान के पैसा हम चढ़ा देबा। बहुते दिन भऽ गेलै। अखन नहीं है हमरा पास, बाबूओ बाहर से नहीं भेजे छै, ताहि के चलते हम तोरा पैसा नहीं देलका मैम। बौआ, उ हम नहि ने जानियो भेजे छौ कि की करै छौ, से कह। दऽ देता, दऽ देता। हिनका चौटा सामने हाथ पैसा जोड़े दऽ छी, देता। अभी हमरा पास पैसा नहीं जातो। नहीं, हम से सब नहीं मानी हम, नहीं तऽ घर पर हम कब्जा कऽ लेब, से कहि दै छी। हमरा पैसा चाही तऽ चाही। हम दऽ देबनि हिनकर पैसा। जेनाहिते हमर भाई के हमरो पूंजी अहाँ खा के बैठ के बैसल छी, ओहि सब की फायदा है? जेनाहिते व्यवस्था भऽ जेतै तऽ हम तोरा दऽ देबा। जोगाल में लागल छियै, कतौ काम धंधा लगतै ना तऽ काम धंधा कऽ कऽ हम तोरा देबा पैसा। काम लागौ नहि लागौ ओकर हम नहि जानै छियौ, हमरा पैसा चाही। खाय में तऽ कोइ नहि जानै छौ आ जाय में बेसी दिन भऽ गेलै तब खूब बुझाइ। अखनी एते बेइज्जती करै छथिन, कतऽ से हिनकर पैसा देबै हम, कतऽ से देबै? नहि तऽ जल्दी से जल्दी हमरा चाही पैसा। अखन नहि छै, जाथुन। से हम नहि जानी, हमरा पैसा चाही तऽ चाही। जुटे के जाउ जाउ करै छी, हमरा हमहूँ भगा दी तू ले देबै तब के मन होती ते। दऽ देबै ने हिनकर पैसा हम। चारू तरफ से बाबूजी कहाँ छै? आन से खाइबे में कोई नहीं जाने, दैबे में हल्ला करे पड़ैया हमरा, तगेदा करैत करैत। हिनका संग हाथ जोड़ै चप्पल हमर खिया गेल। जाथुन, अखन हम दऽ देबै हिनकर पैसा, जे रहतै हमरा पैसा होतै हम दऽ देबै। कहिया देबै तो? काम धंधा लगता ना तो काम धंधा केला के बाद तोरा हम पैसा दऽ देबा, एक एकटा के रुपया चढ़ा देबा। से तऽ बुझै छियै बौआ। राखे वाला नहीं इंसान छियै, सब रुपया मजबूरे ने राखने छियै तोहर पैसा। की छै? मजबूरे ने। मजबूरी रख कहिया देबी बजी ने तो? हम टाइम हिनका केना दिए? ई थोड़ी ना कि कतौ पैसा राखल। तोर तऽ दै के मोने नहि यऽ, तें ने टाइम दै छियै तो। एहन कोनो बात नहि छै। कोनो गाँव के भागि जेबै? गाँव से बात नहि छै, भागे वाला बात नहि छै। जे गरीब छियै तें ने तू जब हमरा एते अथी केने छ। की आते तहन मारै छथिन? तऽ हमरा मारे वाला कहबे करै छै अहाँ। अगर पाइ की करै छियै? अगर पाइ कौड़ी रहतै तऽ 2 दिन से हम सब दुनू माय बेटा भुखले रहतियै की? आ भुखले रह किछु रह, हम क्या सोचियो ओके। नहि बजबै, कहिया देबै से? जे नहि तऽ हमरा पास पैसा होतै नहि तऽ हम दऽ देबै हिनकर ठीक पैसा। छै, एक बेर मौका दऽ रहल छी हम, नहि तऽ जा रहल छी। बाप रे बा, एहन नहि देखलू गाहक के। चारों तरफ से छैया में ऐसे सुना कर चल जाया, सबके कर जाए हमरा पर। केना के की करिए बाबू, हम की करिए? कतौ तऽ कम काज मिल जेतै हमरा तऽ ओ हम करितो, लेकिन नहि। मैं तू चिंता नहीं कर, हम अखन तऽ जाइ छियै, कतौ काम धंधा लगतै ना, कोनो मालिक के कहबै जे हमरा काम दिया, काम कऽ के आ जे रुपैआ देते छै हम तोरा देबो। बाबू तोरा आ ओहि छै राशन पानी आनबै आ कर्जो चढ़ा देबै की। तोरा के काज देतो? तू छोट बच्चा छे, एते छोट पर कतौ काज करे जेबी है? काज करे जेबी है? नहीं माय, मेहनत करबै तकर बादे ने पाइ दूगो हेतै। ये तो बाबू बाहर में तो पैसा भेजे नहीं हेतै, केना रहबी? बाबू नहीं जो तू काज करा, नहीं जो तोरा कोई नहीं काज पर रखतो। हम नहीं चाहे छे तो छोट बेटा हमर काज पर जाए। नहीं, हम कतौ देखै छियै मालिक बिगड़ बाबू के देखै नहीं जो छियै। न रहे बेटा। नहीं, हम आबै छियै, हम देखै छियै। हे भगवान। देलो हमरा केहन दिन। छोट सा बच्चा जेकर खेला कूदा के उम्र, पढ़ा लिखा के उम्र से गेलै हन काज कर। केहन दिन देखाबै छै। एते लाचार, एते बेबस छी कि हम अपन बेटा के नहि पालि सकै छी, बेटा के नहि पालि सकै। कमरा पट्टी वाली जा अब तऽ छियै अहाँ। हाँ मालिक, ई हमरा आंगन में एलखिन। जा जा, हम आप अहाँ के आंगन में एलहुँ हन। रे ई हमर जमीन छै, एहि जमीन पर अहाँ बसल छी तऽ हमर तऽ एनाइ जेनाइ तऽ लगले रहतै ने। हाँ मालिक। कहलहुँ की बैठथुन ना, हम बैठथुन। हाँ बैसबे तऽ करबे करबै, कोई दिक्कत नहीं। लाउ ना कुर्सी है तऽ लाउ। नहीं। आओ बैठ आओ। कुछ काज छले हन हिनका की? रे काजे दुआए ना एलो हन हम। आँय किछु दिन से जे हमरा हवेली पर अहाँ काम काज करे ला नहीं आबि रहल छी, की बात, कोन दिक्कत? कोना काम काज करे ला आबिए? जो काम काज हिनका घर पर करे छी ओहो के पैसा नहीं दै छथिन ई, तऽ हम कोना काम काज कराबिए? जा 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 रे, तऽ हमरा यहाँ माय बाबू के किया नहीं बात कहलिए जे मलकिनी जे है काज करै छी तऽ ओकर पैसा अहाँ दऽ दियौ? ऐ ओनाहितो गाँव घर के लोक एक आध गो अबै है ने तऽ बोरा के बोरा चाउर गहूम फटकि दै छै तऽ 100-200 रुपैआ ओकरा बढ़ा दै छै। ऐ ई के- अहूँ के दऽ देत। ई केना कहलखिन कि हमरे जमीन पर बस, हमरे जमीन यऽ तऽ हम किया नहि आउ? तऽ तेनाहिते हिनकर माय कहै छथिन कि हमरे जमीन पर बसै छै, हमरा घरमे काम करै छै तऽ पैसा मांगै छियै। आब कहथुन तऽ हम ओतऽ काम करबै तऽ हुनकासँ पैसा नहि मंगबै तऽ केकरासँ मंगबै? जा केना के जीबै हमसब? तऽ ई कोनो कहे वाला बात है? अहाँ तऽ हमरा जमीन पर बैसे रहल छी ने। आँय अइ अहाँके एते बड़का जमीन, नमहर जमीन दऽ देलहुँ, एहिपर अहाँ घर बना कऽ रहि रहल छी। ए तब अहाँके तऽ जे है फ्रीए में ना काज करे पड़तै हवेली में आकऽ। मालिक, जब हम फ्री में काज करबै हवेली पर आकऽ तऽ कथी खेबै पीबै, केना के जीबै? 2 दिन से हमर बेटा भूखल यऽ, ओकर हम पेट नहि भरि सकै छी। हमर बेटा एक एक दाना ला तड़पि रहल यऽ। आ कतहु काज नहि हमरा मिलैए जे हम काज कऽ कऽ अपन बेटा के पालू, अपन बेटा के पालू। रे तऽ वएह अन्न पानि जे फटकै छी या चाहे कुछो करै छी तऽ एक आध किलो किया नहि मांगि लै छी? नहि दै छथुन। हमरा माँ सँ चाहे हमरा पत्नीये सँ। नहि दै छथुन। लेकिन मालिक, ई तऽ हमर मजबूरी जानै छथुन ना। अगर होइ छै तऽ किछु पैसा के मदद कर देथुन ना। हमर बेटा 2 दिन से भूखल यऽ। ओ पैसा के जरूरी छै नै? हाँ, मालिक, दऽ देथुन ना। कहे के चाही ना। ए कोनो चीज के दिक्कत होय तऽ मालिक के जे है, स्थिर से कहे के चाही। हम्म? रे यहाँ तऽ जते पैसा मांगबे ओते पैसा देब, लेकिन एकटा बात है जे हम कहब अहाँके से बात अहाँके मानऽ पड़त। मालिक। हाँ। ई की कहै छथिन? ई की मतलब भेलै हिनकर? बात नहि बुझलियै? अहाँके हमरा संगे तालमेल रखऽ पड़त, तालमेल। नहीं मालिक, ई केनो नहीं भऽ सकै है। बुझियौ, चंद पैसा के खातिर हम अपन इज्जत नहीं गवा सकै छियै, नहीं गवा सकै छियै। हाँ तो वो मजबूर नहीं भेली कि अपन इज्जत बेच के खाओ हम, और तो वो मजबूर हम नहीं भेलिए। एहि दुआरे अगर हिनका नहीं छै पैसा दै के तो जाओ तो हमर आंगन से निकल जाथुन, लेकिन हमर इज्जत के बात नहीं करथुन, बुझल कि ना? किया कि हम मिथिला के नारी छियै, मिथिला के अपन पति के नाम के एक बार मांग में सिंदूर भर लेलिए तो जिंदगी उनके नाम से बिता देवे, उनके नाम से दोसर मर्द के तरफ, दोसर मर्द के तरफ देखबो नहीं करबे, मुड़ के देखबो नहीं करबे। हाँ हाँ, त मिथिले के नारी बन के रहू, बुझली कि ना बुझली? आ यही घर घरारी जब बनल छी हमरा जमीन पर, अखनी चाहबै ने तऽ बुलडोजर वाला के फोन कऽ कऽ पूरा घर गाड़ी के हम जे तोड़वा फोड़वा देब, बुझली कि ना बुझली? आ ऊपर के छप्पर तप्पर सब जे उठा पुठा के जे लऽ जाओ अपना हवेली में। नहि बुझै छियै? उजरल के की उजाड़थिन? अरे हमर संसार तो पहले से ही उजरल या, तो की उजाड़थिन हमर घर दुआर? की उजाड़थिन? रोडो पर जाकर भीख मांग के खा लेबे, नहीं तो अभी भीखे मांग रहल छी। हमरा एहि बात से कनिको डर नहीं है मालिक कि हमरा घर से बेघर कर देथिन, कनिको डर नहीं है। रोटी पर जाकर भीख मांग के खा लेबे, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहीं आवा देबे। ताहि दुआरे चुपचाप निकल जाथुन हमर आंगन से अखन। की कहलियै? निकल जाथुन हमर आंगन से। मालिक के सामने में ऊंचा आवाज में बात आय? छोड़ो मालिक। अहाँ के पता होय के चाही कि हमरा जमीन पर अहाँ बसल छी। बसल हमरा छियै। जे मन होते से करबै हम। आय की बुझल छी? ई किन्नो नहि भऽ सके, भले हम हिनकर जमीन पर बसल छियै, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहीं आवा देबै। छोड़ो तो हमरा। मालिक, मालिक, हमरा माय के किया मारे छियै? रे मालिक मारतै तऽ की करतौ? आय आरती उठाता मैं करे आरती उठाता। मालिक, हमारा हमर माय जमीन की पर केलक? बसै है आ हमरा से जबान लागल बात करे, जबान लागल। कान खोल के सुन लिया, अखनो मौका दऽ रहल छी। यदि हमरा संगे तालमेल में रहब, हमर बात मानब, तऽ जखनी कहबै 500, जखनी कहबै हजरिया, जखनी कहबै जे 5,000, एना के बढ़ा दे। खबरदार मालिक। खुश रह। आज कल हो हिनकर हजरिया 500 में आग लगा देबे हम, आग लगा देबे। ताहि दुआरे निकल जाथुन हमरा आंगन से, जाथुन। सएह बात। हाँ, से बात। सएह बात। एहि जमीन पर अहाँके रहऽ नहि देब, जमीन पर रहऽ नहि देब। तोड़ा फोड़वा के पूरा घर के हटवा के आ तऽ हम गहूम के बोझा रखवा के, थ्रेसर रखवा के कुटरिया कराउ हम। बुझलो कि नहीं? घर खाली करू, घर खाली करू यहाँ से। हिनकर जमीन छै, करू चल जेबै, हिनकर जमीन छोड़ि कऽ हम चलि जेबै, लेकिन हिनकर बात हम कखनो नहि मानि सकै छी, कखनो बाप नहि। दादा हमर एकरा पर रहम केला। गरीब आदमी कतऽ जेतै? दऽ दै छै कट्ठा जमीन, बसतै बेचारी। ई हमरे से जवान लागल बात करैया। जल्दी। ठीक छै। काल्हि सबसे परसू तक जमीन खाली करू एतऽ से। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? ठीक छै, हम एतऽ रहै कोनो अधिकार नहि है। हमरा अंदर में नहि रहब, हमर काज नहि करत, तऽ अहाँके कोनो अधिकार नहि एतऽ रहैके। कोई बात नहीं। हाँ। जा तो नहीं, जा तो ना। बाबू, हम की करिए बेटा? तू ये काम की करो? मैं अब घर खाली करके जमीन तो जमीन करता, जमीन तो जमीन करता मैं। बेटा, जब भगवान ही दुनिया पर अपना सबके भेजने छथुन तो कोई न कोई रास्ता जरूर देखथुन, जरूर देखथुन बेटा, जरूर देखथुन। कियाकि अगर आज सूर्य अस्त हो जाए तो कल उदय हो जाए बेटा, उदय हो जाए, कुछ न कुछ रास्ता जरूर मिलते। लेकिन अपन इज्जत पर कखनो आँच नहीं आवे देवे, कखनो नहीं। बाबू, तू चिंता नहीं कर, तोरा हम कुछ नहीं देबो, हम खर्च करबे आ तोरा खाना खिएबो बेटा, खाना खिएबो, तू चिंता नहीं कर। हालात खराब इत्यादि वरना चारों बगल से सबको ताना मारे और सब चाहे नोच के खा लो, लेकिन एहन हम कखनो नहीं देवे, कखनो नहीं। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, जब इंसान के समय खराब रहे छे तो चारों तरफ से लोग चारों तरफ से ओकरा परेशान करे छे, चाहे छे किन्ना के एकरा उजाड़ के भगा दो। एगो समाज होए कि करू गरीब के, मजबूर के, लाचार के बसावे छे, लेकिन एहन एहन समाज तो चाहे छी कखन गरीब के उजाड़ के फेंक दो, कखन ओकरा नोच के खा लो। लेकिन अपने सबके हाथ जोड़ के कहै छी दीदी बहिन, कतबो मजबूरी, कतबो हालात खराब हो जाए, लेकिन अपन इज्जत पर दाग कहियो नहीं लागत देब। कियाकि दुनिया में धन दौलत पैसा कौड़ी सब कमा सके, लेकिन अगर एक बार इज्जत चल जाए तो दोबारा घुर के नहीं आयत। ताहि दुआरे कतबो मजबूरी आवे, कतबो हालात खराब रहे, हालात के सामना करू, हार नहीं मानब, हार नहीं मानब।